जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हमरा सब झंझारपुरमे छी और झंझारपुरमे विनोद कुमार सिंह के जे छै से एतऽ आशीर्वाद समारोह चलि रहल छै और तकर अगुवाई बिहारक मंत्री संजय कुमार झा जी कऽ रहल छथि। जल संसाधन एवं सूचना एवं जनसंपर्क मंत्री छथि। हिनकासँ बात करब और जानब अहाँके भेटलै ई रेस्पॉन्सिबिलिटी और ई अगुवाई अहाँ कऽ रहल छियै तऽ की लागि रहल छै कि कतेक आगू? एहिमे हम सब कऽ रहल छियै तऽ ई होइ छै पार्टीमे जे भाइ केओ एक आदमी मोनिटर करै एहि चीजके, लेकिन जतेक केओ बी जे पी के, जे डी यू के या हमर सहयोगी दल छै जतेक, सबके लोक, चाहे तऽ सांसद हेथिन, चाहे विधायक हेथिन, मंत्री हेथिन, सब लोक सहयोग कऽ रहल छथिन। आ 24 सीट जे बिहारमे हमसब लड़ि रहल छी, पूरा इंटैक्ट भऽ कऽ B J P, J D U के लोक अपन अपन कैंडिडेटके जितबैके प्रयास कऽ रहल छी। जहाँ तक मधुबनीके बात छै, मधुबनीमे हमर प्रत्याशी पहिलैयो रहि चुकल छथि एक बेर एम एल सी, आओर बहुत मजबूतीसँ पंचायतके लोकके जे प्रतिनिधि छथिन हुनकर विषय चाहे ओ विधान परिषदमे होइ चाहे सरकारमे होइ, ओतऽ बात जाकऽ रख पहिलैयो रखलखिन हँ। आओर जे काज नीतीश कुमार जीके द्वारा कयल गेलै हँ पंचायतके लऽ कऽ, आब बहुत ईमानदारीसँ एकरा अहूँ विश्लेषण करबै, हम तऽ इहो कहब जे हमरेसँ नहि पूछू, किछु अहाँ जनप्रतिनिधियोसँ पुछियौ जे महिला जीतके गेलखिन। पहिले कते महिला मुखिया होइत रहै 2006सँ पहिले, या कते महिला जिला परिषद आ वार्ड सदस्य होइत रहै, आब कते महिला जीत के जा रहल छै, कतेक जे अन्य पिछड़ा वर्गके लोक जीत के जा रहल छथिन। तऽ ई तऽ नीतीश कुमार जीके देन छनि। 4टा चुनाव भेलै आओर एतेक पैघ पॉलिटिकल फोर्स समाजमे भऽ गेलै पंचायतके माध्यमसँ, या जे हुनका अधिकार देल गेलै। आ एखन सरकार पटनामे एन डी ए के सरकार छै नीतीश कुमार जीके नेतृत्वमे, जकर कैंडिडेट विनोद सिंह छथिन। स्वाभाविक छै, अपन सरकार छै, जीतके जेथिन तऽ बेसी अधिकारसँ काज करा सकै छथिन आओर ओहिठाम बेसी मजबूतीसँ बात राखि सकै छथिन। तऽ एते समझदार लोक छथि हमरा ख्यालसँ एकदम, कियाकि एतऽ बहुत बात लोक कहत निर्दलीय एम्हर ओम्हर, तऽ निर्दलीय तऽ हरेक चुनावमे ठाढ़ होइ छै, विधानसभामे नहि होइ छै। लड़ाइ एतऽ जे डी यू आओर जे सामनेमे आर जे डी के जे कैंडिडेट छै तकरा बीचमे छै, आओर हमरा नहि लगैए लोक आर जे डी के काज देखने छै, तऽ निश्चित रूपसँ बहुत पैघ समर्थनसँ ई चुनाव जितता एतऽसँ। कमान अहाँ अपने सम्हालि रहल छी आओर एहि चुनावसँ सम्बन्धित एकटा हिट लाइन भऽ गेलैए कि बताशा आओर सोनपापड़ी बटा रहल छै बाजारमे, तऽ एहिपर अहाँ की कहऽ चाहब? नहि, सही बात छै आओर बहुत दुखद बात छै, कियाकि हमरा अपना ई हमर पर्सनल बात कहि रहल छी, एकरा कोनो पॉलिटिकलसँ नहि जोड़बै। लोकके प्रयास करबाक चाही कि डेवलपमेंट विकासके नामपर वोट लै। जे काज हम करै छी, आइ हम किछु कऽ दिए आ फेर ओम्हर ओम्हर कऽ कऽ आओर सब 5 साल किछु नहि करी, तऽ एक दिनके लेल तऽ ठीक छै ओ चीज, लेकिन 6 साल फेर अहाँ समस्यामे रहबै। एक दिनके लेल अहाँ किछु ओम्हर ओम्हर कऽ करबा देलियै, लेकिन 6 साल तऽ फेर अहाँके कोनो दिक्कत हैत। तऽ एतेक लोक समझदार छै जे केओ एम्हर ओम्हर करितो छथि तऽ भऽ सकै छै किछु लोक एम्हर ओम्हर लऽ लै, वोट कालमे वोट तोट नहि देतै, एतेक लोक हमसब देख लेलियै। ओहि कालमे जे सही लगतै बिहारके लेल, जे सही लगतै मधुबनीके लेल, जे सही लगतै क्षेत्रके डेवलपमेन्टके लेल, जे सही लगतै अपन बाल बच्चाके भविष्यके लेल, लोक ओतहिए वोट देतै। सर, माननीय मुख्यमंत्री जी के मंत्रिमंडलसँ मुकेश सहनी जी के हटाबऽ पर कनि ओहि वाक्य पर कनि अपने जोर देबै। नहि, हम ओ तऽ भाइ ओहिमे हम बेसी नहि कमेंट करऽ चाहै छी, ओ तऽ बी जे पी के लोकके अथी एलनि हँ, ओहि बैकग्राउंडमे ई बात भेलै। अंतिम सवाल सर, काल्हि मुख्यमंत्री जी के जे सुरक्षामे जे हानि पड़लनि हँ ताहि पर की कहब? नहि, बहुत दुखद छै, हम हुनका सङ्गे रही बख्तियारपुरमे काल्हि जहन घटना भेलै हँ। ई बात सही छै कि ओ जे इमीडिएट जानकारी भेटलै कि ओ विक्षिप्त रहै, लेकिन पहुँच तऽ गेलै ओतऽ, तऽ ई तऽ जरूर कतहु ने कतहु चूक छै। हम पहिल बेर ई बात कहि रहल छी, गलती भेलै हँ निश्चित रूपसँ ई कतहु ने कतहु, आओर ओ किछु हार्मो कऽ सकै छलै, कोनो आओर चीज लऽ कऽ आबि सकै छलै। आओर हम हुनका सङ्गे काल्हि पूरा दिन रही, हमरा लगैए ओ अपन पुरान क्षेत्रमे गेल रहथिन, कमसँ कम 50,000 लोकसँ काल्हि ओ भेँट केलखिन हँ। सचमे हरेक जगह 5-5 मिनटमे गाड़ीसँ उतरि कऽ माला लेनाइ, लोकके कागज लेनाइ, ओ पूरा का पूरा हमसब 10 साढ़े 10 पटनासँ निकललियै हँ, ओ स्ट्रेचमे ओ हरेक 5 मिनट उतरलखिन। कार्यक्रम जहन खतम होइवला रहै ऑलमोस्ट, एकटा स्वतंत्रता सेनानी छथिन शीलभद्र याजी जी, हुनका मूर्तिपर जाकऽ माला चढ़बै गेल रहथिन, ओहिठाम ई घटना भेलै। आब जे आदमी 16-17 सालसँ बिहारके सेवा केलकै, जकरा अपन परिवारसँ कोनो लेना देना नहि राजनीतिसँ, जे किछु जनता देलकै ओ जनतेके समर्पित कऽ देलकै। आओर नीतीश कुमार जी की छै? जीरो, किछु नहि। एहि बिहारमे मने जरूर पता नहि, हमरा बड़ा अजीब लगैए सारा घटनाक्रम। बहुत बहुत धन्यवाद। अब हमरा सब संगे एखन एमएलसी प्रत्याशी, एनडीए से एमएलसी प्रत्याशी विनोद कुमार सिंह जी छथि। हिनका से बात करब और जानब जे पार्टी के कोन तरहक समर्थन हिनका भेट रहल छनि और अपना आपके ई मैदान में कोन स्थान पर देख रहल छथिन। मिथिला मिरर में आके बहुत एनडीए के पूरा समर्थन और बहुत आगू चलि रहल छी। दूर दूर तक कोई लड़ाई नहीं है, यहाँ लड़ाई छै सिर्फ 2 नंबर पर रहे के लेल। सर, अहाँके एकटा लाइन छै ओ बतासा आ सोन पापड़ी वाला, हम चाहब जे ओहि पर की कहऽ चाहै छी। निश्चित रूपसँ बतासा बँटि रहल छै, सोन पापड़ी बँटि रहल छै। हमर मतदाता लोग, पंचायत प्रतिनिधिके लोग बतासाके आनन्द उठेता, सोन पापड़ीके आनन्द उठेता और जब वोट दैके हेतनि तऽ ओहि टाइममे ओ तय करथिन कि हमर प्रतिनिधिके हैत। ओ ओहि समयमे सिर्फ और सिर्फ एनडीए प्रत्याशीके ही वोट देथिन। तऽ देख सकै छी अहाँ सब जे हमसब झंझारपुरमे छी और एतऽ आशीर्वाद समारोह छलनि विनोद कुमार सिंह के। तऽ संजय झा जी अपने आयल छथि, बिहार सरकारक सूचना एवं जनसंपर्क सह जल संसाधन मंत्री, और हुनका एनडीए के कहि रहल छथि, एनडीए के तरफसँ पूरा पूर्ण समर्थन छनि और एतुका मैदानमे लड़ाई बस दूटा पार्टीमे छै, चाहे ओ वर्तमान सरकार होय और विपक्ष के बीचमे। निर्दलीय सब अहिना ठाढ़ छथि, ई हुनकर कहनाम छनि। तऽ आब तऽ ई आगामी 4 तारीखके ई तय हेतै जे एमएलसी के पद पर के बैसतै। तऽ ता धरि लए अहिना मिथिला मिरर संग बनल रहू। हमसब हरेक अपडेट एहि चुनावसँ आओर अन्य अन्य खबरके अपने लोकनि तक पहुँचाबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, झंझारपुर, मधुबनी।